रे वह बेटा, आइए परीक्षा के रिजल्ट निकलतो ने रहो। निकल गेलै बाबूजी। कते नंबर एलो है? भोलिया सब मात्र 20 नंबर कम एलै है, मात्र 20 नंबर कम। 20 नंबर कम एलो है ने, तहन ठीक छौ। ओना भोलिया के कते नंबर एलै है? 20 नंबर। के सार फेर लड्डू लऽ के एलै है। रुक सा रुक, तोरा आज हम ओहो, हम तऽ अपना भरि लिखबे करै छियै ने, मैडम नंबर नहि दै छथिन तऽ हम की करियै? काल्हि हम एकरा कुकुर पर निबंध लिखै लेल देने रहियै तऽ नहि लऽ कऽ आयल। है तऽ हम की करियै? हम जेना ही कुकुर पर पेन रखलियै कि कुकुर भागि गेलै। रे वह बेटा, कुकुर के देह पर नहीं, कुकुर के बारे में कॉपी पर लिखबाक छलो निबंध। एहन एहन बाल बच्चा सब तऽ नीक बाझे रहू। वंश बुरै छै तऽ एहन एहन धिया पुता सब जन्म लै छै। हँ तऽ जन्मेबे किया केलहुँ? हम कहने रही कि जन्माउ हमरा। वएह तऽ गलती भऽ गेल सार, पढ़ाई काल में रील देखत इंस्टाग्राम पर, चौरी सबके क्लीवेज वाला रील देखैत रहत। एकर मैथ के मास्टर कहै छलै जे त्रिभुज देखैत देरी एकरा समोसा के याद आबि जाइ छै। एना नहि हेतौ, एकर खेनाइ पिनाइ हगनाइ मुतनाइ सब बंद कर। ऐसा सार के जतेक छूट देने छियै ततेक बहसल चलि जा रहल अछि। आइ से एकर सब दाना पानी बंद कर। हम तऽ कहै छी साँस लेनाइ किछु दिन के लेल बंद करा दै छियै एकर। से कोना? बियाह करा दियौ। हम तैयार छी। हम हमर कहै के मतलब अछि जे अहाँ सब अगर इएह चाहै छी तऽ हमरा कोनो दिक्कत नहि अछि। करहे पड़तै तऽ करबै बियाह, एहिमे बियाहमे कोन दिक्कत छै? जहन अहाँ सब इएहमे खुशी छी तऽ हम तैयार छी सजा भोगैके लेल। ऐं यौ, अहाँ सब एतऽ छियै आ ओतऽ 2 गो मुर्गा के बीच में लड़ाई भऽ गेलै, 10 बीघा खेत धांगि देलक। अहमदियाबाद वाला खेत राव? अरे नहीं नहीं, दुहुलिया वाला खेत। जल्दी जाओ, नहीं तो दुनू मुर्गा लड़ैत लड़ैत बचल खुचल 5 बीघा जमीन सेहो धांगि देत। जल्दी जइयो, जल्दी जइयो, नहीं तो दुनू मुर्गा मिल कऽ पूरा बीघा के बीघा खेत धांगि देत। अरे भोलिया, तोरा 100 में से 20 नंबर एलो तऽ बाप नहि किछु कहलकौ रौ? हमर बाप तऽ भोरे से थाना में बैसल छै। किया? रिजल्ट के बाद हमरा देह पर लाठी तोड़ैत, ई बात हमरा पहिले से पता छलै। वएह दुआरे हम भोरे भोरे ककरो नंबर से फोन कऽ कऽ आ जान से मारे के धमकी दऽ देलियै लॉरेंस बिश्नोई के नाम पर। रौ पाइ, लेकिन तोहर आवाज तऽ छौरी जेना बुझाइत रहै छौ फोन पर भाई। हँ तऽ हम कहलियै जे लॉरेंस बिश्नोई के गर्लफ्रेंड बाजि रहल छी। रौ पाइ। ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, देश में जगह जगह लॉरेंस बिश्नोई के नाम से धमकी देल जा रहल अछि। देखलही? एहि बात पर जे छै से लॉरेंस बिश्नोई गैंग के कहब छै जे लॉरेंस बिश्नोई गैंग के नाम जे छै से हम सब देश में बदनाम नहीं होबऽ देबै, और जिनका जिनका धमकी, भले ही ओ फर्जी धमकी देल गेल होय, जिनका जिनका फर्जी धमकी देल गेलै हुनका सबके लॉरेंस बिश्नोई के गैंग अपन हाथ से मर्डर करत और अपन देश में इज्जत बचायत। रौ बह। रौ बह, हमरो बाबू के मर्डर करत रहो। ओना तोरा परीक्षा में कम नंबर किया एलो? परीक्षा हॉल में एकटा बहुत सुंदर लड़की भेटल, पूछलक जे आर यू सिंगल? हम कहलिए हाँ, तऽ हमर बगल वाला कुर्सी उठा कऽ चलि जाइत रहल यार। रौ बह, से बात। वएह कुर्सी के नीचा हमर सबटा चीट पुर्जी राखल छलै यार, पूरा लुट्टी से गायब कऽ देलक। हे भाई, के छरे माथ पर से हाथ हटा, के छरे, के छरे सर के, के छरे माथ पर से हाथ हटा। लॉरेंस, लॉरेंस बिश्नोई नाम से लोग सब चिन्हैये, कारी हिरन के रक्षक, सलमान के भक्षक लॉरेंस बिश्नोई नाम अछि हमर। हाँ। रौ बहिन, सॉरी सॉरी सॉरी, हमरा भेल जे रमभजुआ पोता छै, ताहि दुआरे हम कनि अहाँ से तमसा के बात केलहुँ जे छै से। सर, तोहर हिम्मत केना भेलो हमर बाबा के नाम लैके रे? हाँ। रौ बहिन। स्वर्गीय रमभजुआ बिश्नोई हिनकर बाबा के नाम भेलनि। सॉरी सॉरी, हमरा नहि पता छलै लॉरेंद्र जी, हमरा नहि पता छलै। लॉरेंस, लॉरेंस बिश्नोई नाम से लोक सब चिन्हैये। अरे अहाँ के नामे ततेक अश्लील अछि तऽ एहि सबमे हम सब की कऽ सकै छी? अहाँके तऽ नामे उच्चारण करै छी तऽ जेना लगैया मुंह से गैर निकलि रहल अछि। अहाँ अपने देखियौ ने, अहाँ अपन नाम के शॉर्ट करियौ आ देखियौ केहन असर्ध गारि के रूप धारण कऽ लैया अहाँ के नाम। शॉर्ट में केना नाम लैत हैत अहाँके घर के लोक सब? जेना हमरा सबके नाम लै छै ने करिया छियै तऽ कारी, तऽ अहाँके नाम केना लैत हैत शॉर्ट में जे छै से? जय माँ काली, जय माँ भद्रकाली, देशद्रोही खालिस्तानी sir, shooter ready, fire, fire कर एकरा पर। Thank God, ओतऽ से भागे में अपना सब कामयाब रहलहुँ। हिजबुल्ला आ हमास जेना रॉकेट मारै छलै, तैयो अपना सब बचि कऽ निकलि गेलियै। एतेक गोली चलला के बादो अपना सब बचि गेलियै। तोरा हमरा तऽ आश्चर्य लागि रहल यार, अपना सब अजर अमर छियै की? एतेक गोली धराधर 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 चलैया तैयो अपना सब बचि कऽ निकलि गेलियै। एहिसँ अपना सबसँ बेसी काबिल के भऽ सकै छै धरती पर, से तऽ कह। वएह तऽ हमरो समझ नहि आबि रहल अछि यार। रौ बहि, ई सब के छै यार? एना धुआं धुआं किया छै? ई कोन जगह छै यार? भागैत भागैत कोन जगह पहुंच गेलियै रो दोस्त? करिया भोलिया, तू दुनू अतेक जल्दी नर्क लोक में रहो। की की सार के हमहूँ कहलियै एतेक गोली लगला के बादो बचि केना गेलियै? ई जे से जे ई अथी इजराइल जेना बम वर्षा केने छलैया, तहन केना बचि गेलियै यार? हमरा आश्चर्य लगै छलै। कोन काज रहो ओकरा संगे मुंह लगाबऽ के? सलमान खान के बदला तोरे दुनू के नर्क भेज देलकौ। हे भगवान, ई केहन अन्याय छै? खैर, जहन आबिए गेल छें तऽ हमर सवारी भैंसा के कनि धो धा कऽ तैयार कर। हमरा सलमान खान के घर तरफ निकलबाक अछि। लॉरेंस बिश्नोई के गैंग उम्हरे तरफ गेलैया। हे यमराज जी, हे हमर सबके एखन समय पूरा नहि भेलै, हम सब बच्चे छी यार, हम मरऽ नहि चाहै छी। हे हमरा सबके फेर से जिंदा कऽ दिअ यमराज जी। हे हमर सबके उमर कते भेलै, हे एना नहि करू, हे अकाल मौत नहि मरऽ चाहै छी यमराज जी, प्लीज जिंदा कऽ दिअ प्लीज। हे चुपचाप जो भैंसा लऽ कऽ, दिमाग नहि सटको, नहि तऽ नरको लोक सब मारि पीट कऽ पताल लोक भेज देबो। सार के दिमाग खराब कऽ रहल छै। एक मिनट, एक मिनट पहिने रुकि जाउ अहाँ सब। हम एते दिनसँ मेहनत कऽ रहल छी आओर 1 लाख सब्सक्राइबर पुरेबाक छै, आओर 1 लाख मतलब 90,000 पर आबि कऽ अटकि गेल छै, आओर अहाँ सबसँ बिल्कुल सपोर्ट नहि भेट रहल छै। तऽ हम अहाँ सबसँ बस एतेक राय लेबऽ चाहै छी, आइ अहाँ सब अपन गाँवके नाम सहित कमेंट बॉक्समे ई राय दिअ कि वीडियो जे छै से कार्टून एनाहिए बनैत रहबाक चाही या फेर बन्द हेबाक चाही या फेर कोनो आओर चीज स्टार्ट हेबाक चाही, से राय दिअ। आओर अहाँ सब कियाकि एहिपर सब्सक्राइबर बढ़ि नहि रहल छै, अहाँ सब सब्सक्राइब करै नहि छियै, वीडियो बस देख लै छियै, लाइक तऽ करबे नहि करै छै केओ, ठीक, आओर बस वीडियो देखऽ चलि जाइ छियै। तऽ प्लीज अहाँ सब ई वीडियोके अगर नीक लागल है तऽ अहाँ सब जे छै से अपन स्टेटस पर, व्हाट्सएप स्टेटस पर एकर लिंक जे छै से शेयर करू, और ई वीडियो का ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग सब तक वीडियो पहुँचे और सब्सक्राइबर बढ़े। यार अहाँ सबके अपन चैनल है मिथिला वॉइस प्रोडक्शन, तैयो अहाँ सब 1 लाख सब्सक्राइबर नहीं पूरा कऽ पाबि रहल छी। बताउ, मतलब हमर टारगेट अछि 2 महीना में 1 लाख सब्सक्राइबर करे के, तऽ की लागे अहाँ सबके भऽ जेतै 1 लाख सब्सक्राइबर? देखै छियै 1 लाख सब्सक्राइबर भऽ पाबै छै अहाँ सब ओते कि नहि? अगर नहि भऽ पेतै तऽ की फायदा एते दिनसँ वीडियो बना के? अहीं कहू, मतलब एते दिनसँ अहाँके लेल एते मेहनत करै छी, जहन कि हमरा ओते ज्यादा रेवेन्यू नहि होइए, लेकिन मैथिलीमे वीडियो बनबैमे मजा आबैए, ताहि दुआरे हम बना रहल छी, तैयो 1 लाख सब्सक्राइबर पूरा नहि कऽ पाबि।